हम महालक्ष्मी मिश्रा सब गोटाके अपन चैनल महालक्ष्मी मिश्रा ब्लॉगसँ सब मिथिलावासीके स्वागत करै छी। आओर आइ हम सातम दिनके कथा सुनाबैके लेल जा रहल छी। तऽ सातम दिनके कथा छै गौरीके तपस्या। आइ एकेटा कथा छै। एहिसँ पहिने हम छठम दिनके कथामे गंगा केना धरती पर एलखिन, गौरीके जन्म आ काम दहन ई तीनू सुनेने छलहुँ। तऽ आब अहाँ सब जे छै से गौरीके तपस्या सुनू। आओर जतेक मधुश्रावणी पूजा करैवाली छी, सुनैवाली छी, सबके बहुत बहुत शुभकामना। गौरीक तपस्या। गौरी काम दहन आ महादेवक व्यवहार देखि डेरा गेलखिन। हुनका कतहु चैन नहि भेटलनि। सदैव शिव शिव रटैत रहैत रहथिन। एहि बीच हुनका नारद मुनिसँ भेँट भऽ गेलनि। ओ महादेवकेँ प्राप्त करबाक उपाय मुनिसँ पुछलनि। नारद कहलथिन जे बिना तपस्याक महादेवके दर्शन भेनाइ बहुत कठिन अछि। हुनका केवल तपस्यासँ अहाँ प्राप्त कऽ सकैत छी। तहन सखी सब महारानी मैनाके सब बात कहलथिन। मैना गौरीके बजा कऽ कहलथिन कि अपनहि घरमे सब देवता छथि। एहन सुकुमार शरीरसँ वनमे तपस्या केलासँ बड़ कष्ट होयत। तेँ हेतु हमर विचार अछि जे घरहिमे तपस्या करू। मुदा गौरीके ई बात नहि जँचलनि। बिना महादेवक तपस्या हुनका चैन नहि भेटैत छलनि। गौरीके दुखी देख माय बहुत चिन्तित भेलीह। अन्तमे गौरीके जंगल जाय के आदेश दऽ देलखिन जे जंगल जाइके तपस्या करबाक आज्ञा दऽ देलनि। गौरी माय बापके प्रणाम कऽ सखी सबके संग वन दिस विदा भेली। ओ पटोर आ गहना खोलि कृष्णाजिन आ बलकल पहिर लेलनि आओर गौरी शिखर नामक चोटी पर गेली। फल फूलसँ लदल मनोरम स्थानकेँ देख ओ ओकरा साफ कऽ तपस्याक वेदी बनाओल। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या आरम्भ केलनि। गर्मी मासमे चारू कात धुनी लगा कऽ एक सूर्यक दिस ताकि तपस्या करैत रहथिन। बरसातमे बिना अढ़बावला स्थानमे तप करैत आ जड़ मासमे जाड़क मासमे जलमे ठाढ़ भऽ तपस्या करैत रहथि। जे तपस्या मुनिगणसँ पार नहि लागल से तपस्या एकटा सुकुमार कन्या करैत छलीह। हुनका देख मुनि लोकनि हुनका दर्शन करय आबय लगलाह। सभ हुनकर प्रशंसा करय लगलाह। ओहि आश्रमक अद्भुत हाल छल। ओतय गाय सिंह एकहि घाटमे पानि पिबैत छल। गौरीक तपस्या प्रतापसँ कैलाश ओ गौरी शिखरमे कोनो अन्तर नहि रहल। गौरीसँ प्रभावित भऽ ऋषि मुनि सभ नारदक संग महादेवक ओतय गेला। हुनका सभ विनम्र भऽ कहलथिन, हे महादेव, गौरी तऽ एहन तपस्या कऽ रहल छथि जेहन आइ तक नहि कियो केलक आ ने आगू कियो करि सकत। आबो अपन हुनका काम पर प्रसन्न भऽ हमरा लोकनि काज करियौक। महादेव कहलथिन, गौरी अपन तपस्यासँ हमरा प्रसन्न कऽ देलनि। आब हुनका मनोरथक पूर्ति हम करब। अहाँ लोकनि जाइत जाउ, अहाँ सभक काज अनायासे भऽ जायत। ओतयसँ जतेक देवतागण मुनि सब रहथिन ओ ओतयसँ चलि देलखिन। महादेव बूढ़ बाबाजीक रूप धऽ गौरीके तपस्या स्थान पर गेला। बाबाजीक रूपमे देखि गौरी हुनक स्वागत सत्कार केलनि। बाबाजी प्रसन्न भऽ हुनका पुछलनि जे कोनो तरहके विघ्न बाधा तऽ नहि अछि? इहो पुछलखिन जे कोन कामनासँ अहाँ एतेक पैघ तपस्या करैत छी? गौरी अपने किछु उत्तर नहि दैत अपन सखीकेँ इशारा केलनि। ओ कहलथिन जे हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामना तपस्या कऽ रहल छथि। जाहिसँ ई तपस्या शुरू केलनि तहिएसँ आश्रममे फल-फूल लगौलनि। ओ सभ गाछ बढ़िआँ भऽ फल फूल दए रहल अछि, लेकिन हिनकर कामनाक फलक एखन अंकुरियो नहि फूटल अछि। बाबाजी गौरीसँ पूछल कि ई बात सत्य कहैत छथि? गौरी उत्तर देलथिन, हँ, ई सत्य कहैत छथि। ताहि पर बाबाजी अपन निराश प्रकट करैत विदा भेला जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन साधनामे लागल छथि। गौरी हुनका जाँचैत देख रोकबाक प्रयास करैत पुछलथिन जे हमरासँ कोन अपराध भेल जे एना निराश भऽ कऽ तमसायल जाइत छी? बबाजी बजलाह, अहाँ हमर अपराध नहि कोनो केने छी, अपन हानि कऽ रहल अछि। हमरा पहिने एहिपर श्रद्धा भऽ गेल छल, मुदा अहाँक अभीष्ट बूझि घृणा भऽ गेल। अहाँ असर्फी बेचि माटि कीनय चाहैत छी। हाथीक सवारी छोड़ि बड़दपर चढ़य चाहैत छी। सूरजक प्रकाश छोड़ि भगजोगनीक इजोतमे रहय चाहैत छी। कोठा सोफा त्यागि मरघटमे दिन बिताबय चाहैत छी। कतय सर्वसम्पन्न इन्द्रादि देवता आ कतय भिखमंगा महादेव। अहाँक सन सुकुमार आ परम सुन्दरकेँ ओहि बूढ़ भिखमंगा महादेव जोड़ी केहन लागत? अहाँक एहन चन्द्रमा सन मुँह आओर महादेवक दाढ़ी मोछवला मुँह, अहाँक कमल सन आँखि आओर हुनका 3 टा आँखि, अहाँक माथमे फूलक बेनी आ हुनका माथ आ देहमे छाउर, अहाँक शरीरमे सोनाक गहना आओर हुनका शरीरमे साँप लपेटल आ गर्दनमे मुण्डक माल, अहाँ मंगलमयी आर ओ महा अमंगल, अहाँ महाराज हिमालयक बेटी आ ओ ककर सन्तान छथि से ओहो नहि जानैत छथि। धनिक तेहन छथि जे देहपर लता मात्र किछु नहि छथि। नारद कन्या लेल लोक वरमे जे जे गुण ताकै छै ताहिमे एकोटा गुण महादेवमे नहि छनि। हुनकासँ विवाह केलासँ अहाँके कोन मनोरथ पूरत जे अहाँ एतेक तपस्या कऽ रहल छी ओ बताहबासँ बियाह करैके लेल। अहाँपर महादेवक जे कनियो अनुराग रहतनि तऽ ओ कामदेवके नहि जराबता। ओ अहाँक योग्य वर कदापि नहि छथि। महादेव निर्गुण ब्रह्म थिकाह। ओ अपन इच्छा अनुसार सगुण सेहो होइत छथि। वैह ब्रह्माक रूप धऽ संसारक सृष्टि करैत छथि। सभक आदि पुरुष वैह थिकाह। हुनकर बाघ पुरुषके भऽ सकैत छथि। सभ विद्याक आदि होइत छथि। हुनके श्वाससँ वेद बहरायल अछि, तखन ओ मूर्ख कोना भऽ सकैत छथि? कोनो गरीब लोक मनसँ हुनकर पूजा करैत अछि तँ ओ अत्यन्त धनिक भऽ जाइत अछि। तँ हुनकर लीला अपरम्पार छनि। सुन्दरसँ सुन्दर आ कुरूपसँ कुरूप हुनके रूप छनि। ओ कहियो अमंगलकारी नहि भए सकैत छथि। अहाँ अपने पापी छी तेँ अहाँ हुनकर रहस्य कोना बुझबनि? अहाँक हम सत्कार केलहुँ, अहाँसँ गप्प केलहुँ, एकर हमरा प्रायश्चित करऽ पड़त। गौरी कहलथिन। बबाजी फेर किछु बाजय लगला। गौरी अपन सखीसँ बबाजीकेँ हटा देबय कहलथिन। ओ कहलथिन जे फेर ई महादेवक निन्दा करता। पैघक निन्दा कयलासँ कोनो लोकमे सिर्फ पाप अथी पाप ककरो निन्दा कयलासँ सिर्फ पाप होइ छै तऽ पाप नहि होइत अछि वर्णन सुनिहारोके सेहो होइ छै। बजनिहारके तऽ होइते यऽ जे सुनैए ककरो बारेमे निन्दा शिकायत ओकरो ओ पापके भागी भऽ जाइत यऽ। तऽ ई कहि गौरी ओतयसँ तमसा कऽ विदा भऽ गेली। बाबाजी तुरत महादेवक रूप धरि ठाढ़ भऽ गौरीके बाट रोकि देलनि आ कहल, हे गौरी, हम अहाँक तपस्यासँ प्रसन्न छी। जे वरदान माँगब से माँगू। आइ हम अहाँक कोनो कीनल दास छी हम। गौरी लाज और आनन्द काठ भऽ गेली। महादेव कहल, आब अहाँक वियोग हमरा सहल नहि जाइत अछि। कैलाश चलू, ओतहि विवाह करब। गौरी लाजे महादेवके किछु नहि कहि सकलखिन। ओ अपन सखी द्वारा कहलबौलखिन कि यदि अहाँ हिनका पर प्रसन्न छियनि तऽ अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौ कि एखन हिनका पिताके घर जयबाक अनुमति दियौन आओर कोनो पैघ लोकके हिनका पिताके ओतय पठाबयके पठा कऽ हिनका सङ्ग विवाहक प्रस्ताव करियौन। विवाहक जे प्रचलित नियम अछि ताहि अनुसारे विवाह होना चाही जाहिसँ हिनक पिताके गृहस्था आश्रम सफल होइन आओर यश मिलनि। गौरीक बात मानि महादेव अन्तर्ध्यान भऽ गेला। गौरी अपन पिताके घर एली। हिमालय आओर मैना गौरीके सखी मुँहसँ सब बात सुनि प्रसन्न भेली। ऋषि मुनि समाचार पाबिते हिमालयके ओतऽ एला। तऽ ई रहए गौरीके कथा। आब आगूके आठम दिनके जे कथा हैत, ओहिमे गौरीके विवाह हैत। अखन जे छै से सिर्फ जे छै से प्रस्ताव लैके बात भेलै हन, जे अखन जाकऽ बात विचार करथिन। बस एतबे आइ कथा रहए। एकर बाद फेर जे छै आठम दिनके कथामे गौरीके विवाह हेतै। तऽ अहाँ सबके फेर मिलै छी हम नेक्स्ट वीडियोमे।